नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेस में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम लऽ कऽ अयलहुँ अहाँ सबके लेल क्लास 12वीं मैथिली के 250 यानी कि 250 ऑब्जेक्टिव क्वेश्चन जे अहाँ सबके एग्जाम के लेल काफ़ी इंपोर्टेंट होय वाला अछि। अगर अहाँ सब चैनल पर पहली बार जुड़ल हो चैनल सब्सक्राइब करू और बेल आइकन के जाकर क्लिक कर दियौ, जैसे आबे वाला वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले अहाँ के मिलत। यानी कि एहि वीडियो में अहाँ के 250 प्लस ऑब्जेक्टिव क्वेश्चन के हम लऽ कऽ अयलहुँ जे काफ़ी इंपोर्टेंट अछि अहाँ एग्जाम के लेल, अहाँ एग्जाम के दृष्टिकोणसँ मोस्ट इंपोर्टेंट अछि। एहिके लऽ कऽ अहाँ सब एहि वीडियो के शुरूसँ अंत तक जरूर देखब। अगर अहाँ सब एहि वीडियो के शुरूसँ अंत तक देख लै छी तऽ अहाँके समझियौ तऽ ऑब्जेक्टिव के पूरा के पूरा अहाँके इएह वीडियोसँ तैयारी भऽ जायत। यानी कि एके गो वीडियोमे 250 ऑब्जेक्टिव क्वेश्चन। एहिके लऽ कऽ अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अंत तक देखना नहि भूलब। अगर अहाँ सब चैनल पहिल बेर जुड़लहुँ हन तऽ चैनल सब्सक्राइब करू, कियाकि अहाँ सबके लेल जे कुछ वायरल क्वेश्चन लऽ कऽ हम आयब। ठीक, यानी कि एग्जाम से पहले वायरल क्वेश्चन लऽ कऽ आयब। एहिसँ पहिले अगर अहाँ सब चैनल पर पहिल बार जुड़लियै हन तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लियौ कि जहिना हम वायरल क्वेश्चन अपलोड करब सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन मिलत। ठीक छै, चलू हम जे आइ अछि 250 प्लस क्वेश्चन ओहिके हम शुरू कऽ रहल छी, यानी कि 250 मैथिलीके साथ साथ व्याकरण दुनू। पहिल क्वेश्चन अछि अहाँके ललितक रचना थिक, तऽ ललितक रचना की छै तऽ ओवरलोड। देखियौ अहाँके सामने चारि ऑप्शन छै, मुदा हम बेसी एक्सप्लेन नहि करब कियाकि टाइम बेसी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 2 अछि नूतन स्वर कविता कवि छथि, तऽ नूतन स्वर कविता कवि के छथि तऽ गोविन्द दास। क्वेश्चन नंबर 3 अछि मध्यकाल जानल जाइत अछि, तऽ मध्यकाल जानल जाइत अछि तऽ नाट्य रचना हेतु जानल जाइत अछि। क्वेश्चन नंबर 4 अछि राजकमल चौधरी रचना अछि, राजकमल चौधरी रचना अछि तऽ ललका पाग। क्वेश्चन नंबर 5 अछि लालदासक कविताक शीर्षक अछि, लालदासक कविता शीर्षक अछि तऽ जानकी परिणय। क्वेश्चन नंबर 6 अछि कुमार गंगानंद सिंहक रचना कोन अछि, कुमार गंगानंद सिंहक रचना कोन अछि तऽ भऽ जायत अहाँके राष्ट्रीय एकताक महत्व। क्वेश्चन नंबर 7 अछि हाथीक दाँत शीर्षक लेखक के छथि, हाथी दाँत शीर्षक लेखक के छथि तऽ 7 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि professor Prabodh Narayan Singh, professor Prabodh Narayan Singh. Question number 8 अछि आवाहन शीर्षक कविता के कवि छथि, आवाहन शीर्षक कविता कवि के छथि तऽ 8 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि ख भुवनेश्वर सिंह भुवन। क्वेश्चन नंबर 8 अछि तारा दीदी चित्रकलासँ सम्बन्धित पात्र आबै अछि, तारा दीदी चित्रकलासँ सम्बन्धित पात्र आबैत अछि तऽ अहाँके सामने चारि ऑप्शन छै सीमक लत्ती शीर्षमे, बाबी शीर्षमे, रूना शीर्षमे, ललका पाग शीर्षमे। तऽ देखियौ 8 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै ख, यानी कि धनबै 8 की भऽ जेतै ख, 8 की हेतै ख हैत। देखियौ तऽ 2 क्वेश्चन 8 के आबि गेल छै, ध्यान देबै तऽ यानी कि तारा देवी चित्रकलासँ सम्बन्ध अछि, 8 के ख यानी भुवनेश्वर सिंह भुवन। क्वेश्चन 9 अछि मंतेश्वर झा कविता अछि, मंतेश्वर झा कविता अछि तऽ ध्यान देबै तऽ मनुखक जीवन, की मनुखक जीवन। क्वेश्चन नंबर 10 अछि वर्णरत्नाकर रचयिता छथि, वर्णरत्नाकर रचयिता के कोन छथि तऽ ज्योतिश्वर। क्वेश्चन नंबर 11 अछि ललका पाग कोन विद्याक रचना थिक, ललका पाग कोन विद्याक रचना थिक तऽ 11 के भऽ जेतै यानी कि कथा, की भऽ जेतै कथा। क्वेश्चन नंबर 11 अछि बाबी कथा रचयिता छथि, बाबी कथा के रचयिता के अछि तऽ प्रभास कुमार चौधरी अछि। क्वेश्चन नंबर 13 अछि सोहर कविता के कवि के छथि, सोहर कविता के कवि अछि अहाँके हर्षनाथ झा। क्वेश्चन नंबर 14 अछि तारा दीदी चित्रकलासँ सम्बन्ध पात्र अछि, तऽ तारा दीदी दीदी चित्रकलासँ सम्बन्ध पात्र आबैत अछि तऽ सीमक लत्ती पात्र शीर्षकसँ। क्वेश्चन नंबर 15 अछि अधोगति शीर्षक निबंधक निबंधकार छथि, अधोगति शीर्षक निबंधक निबंधकार अछि तऽ 15 के अहाँके भऽ जायत उत्तर ध्यान देबै महामहोपाध्याय doctor sir Ganganath Jha. Question number 16 अछि आरसी प्रसाद सिंहक रचना अछि, आरसी प्रसाद सिंहक रचना अछि तऽ बाढ़िक हकरोश। क्वेश्चन नंबर 17 अछि गद्यक विकास कोन कालमे भेल, तऽ गद्यक विकास कोन कालमे भेल तऽ गद्यक विकास आधुनिक कालमे भेल। ठीक छै, क्वेश्चन नंबर 18 अछि ऋतुवर्णक रचयिता छथि, ऋतुवर्णक रचयिता के अछि तऽ 18 के उत्तर भऽ अहाँके ज्योतिश्वर अछि। क्वेश्चन नंबर 19 अछि गिरगिट कोन कथा थिक, गिरगिट कोन कथा थिक तऽ गिरगिट जे अछि अहाँके रूसी कथा थिक। अहाँ सब ध्यानसँ पूरा वीडियोके देखियौ, ई जे छटपटेबै तऽ इएह तैयारी अहाँके ओनाहिते छटपटायले जगता हैत। एहिके लऽ कऽ अहाँ सब वीडियोके शुरूसँ देखू, यानी कि 250 क्वेश्चन अछि, धैर्य बना कऽ छटपट नहि करियौ जे तुरन्ते वीडियोके पॉज कऽ के चाहे स्किप कऽ के आगे बढ़ि जाइ छियै। पूरा के पूरा वॉच करू जाहिसँ अहाँके पूरा 50 यानी कि 100 ऑब्जेक्टिव क्वेश्चनके तैयारी भऽ जायत, यानी कि 250 अगर देखबै तऽ पूरा के पूरा इएह वीडियोसँ। ठीक छै। क्वेश्चन नंबर 20 अछि वर्ण, अच्छा, वर्ण कटक रचयिता के छथि? तऽ 20 के उत्तर भऽ जायत अहाँके ज्योतिश्वर। क्वेश्चन नंबर 21 अछि सोहर कविता कवि छथि। सोहर कविता कवि के छथि? 21 के भऽ जायत अहाँके क हर्षनाथ झा। क्वेश्चन नंबर 22 अछि बाबी के रचयिता छथि। तऽ बाबी के रचयिता के छथि? तऽ प्रभास कुमार चौधरी, प्रभास कुमार चौधरी। क्वेश्चन नंबर 23 अछि मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा लेखक छथि। मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा लेखक के छथि? तऽ 23 के उत्तर भऽ जायत अहाँके, ध्यान देबै, doctor Bhimnath Jha, doctor Bhimnath Jha. Question number 24 अछि राजकमल चौधरीक असली नाम की छनि? राजकमल चौधरीक असली नाम की छनि? तऽ 24 के अहाँके उत्तर भऽ जेतै मणीन्द्र नारायण चौधरी। क्वेश्चन नंबर 25 अछि विचित्र प्रेम कोन कथा थिक? विचित्र प्रेम कोन कथा थिक? तऽ 25 के उत्तर भऽ जेतै अहाँके फ्रेंच कथा, फ्रेंच कथा। क्वेश्चन नंबर 26 अछि वर्णरत्नाकर रचना छथि। वर्ण रत्नाक रचना छथि तऽ ज्योतिश्वर छथि। क्वेश्चन नंबर 27 अछि ओवरलोड लेखक छथि। ओवरलोड लेखक अछि अहाँके ललित अछि, के ललित। क्वेश्चन नंबर 28 अछि मैथिली साहित्य में नचारीक लेखक छथि। मैथिली साहित्य में नचारीक लेखक अछि अहाँके doctor Durganath Jha Shrish, doctor Durganath Jha Shrish. Question number 29 अछि अधोगति निबंधकार के छथि? अधोगति निबंधकार अछि doctor sir Ganganath Jha, doctor sir Ganganath Jha, ग द राइट आंसर। क्वेश्चन नंबर 30 अछि ललका पाग कोन विद्या थिक? ललका पाग कोन विद्या थिक? तऽ 30 के अहाँके भऽ जेतै ख कथा थिक। की छी अहाँके? ललका पाग कथा छियै। क्वेश्चन नंबर 31 अछि हाथी दाँत एकांकीक रचनाकार छथि, यानी रचयिता छथि। तऽ हाथी दाँत एकांकीक रचयिता के छथि? तऽ प्रबोध नारायण सिंह अछि। क्वेश्चन नंबर 32 अछि उठह कृषक थिक। उठह कृषक की अछि? तऽ उठह कृषक कविता अछि। कथी? कविता। क्वेश्चन नंबर 33 अछि रूना कथाकार छथि। रूना कथाकार अछि अहाँके मनमोहन झा। क्वेश्चन नंबर 34 अछि अधोगति शीर्षक निबंधक निबंधकार छथि। तऽ अधोगति शीर्षक निबंधक निबंधकार छथि 34 के अहाँके उत्तर भऽ जेतै doctor sir Ganganath Jha, doctor sir Ganganath Jha. Question 35 अछि आर सी प्रसाद सिंहक रचयिता यानी रचना अछि। तऽ आर सी प्रसाद सिंहक रचना अछि अहाँके बाढ़िक हकरोश। कथी? बाढ़िक हकरोश। क्वेश्चन नंबर 37 अछि 36 गिरगिट कोन कथा थिक? गिरगिट कोन कथा थिक? तऽ गिरगिट अछि अहाँके रूसी कथा। कुछ कुछ क्वेश्चन रिपीटेशन होइ छै, सब अहाँ सब रिपीटेशन होइत अछि, एहिके लऽ कऽ कोइ टेंशन लैके बात नहि छै। बड़ा दिनक धूमधाम के लेखक के अछि? बड़ा दिनक धूमधाम के लेखक के अछि? तऽ भऽ जेतै अहाँके doctor Jagdish Chandra Jha, doctor Jagdish Chandra Jha. Question number 38 अछि चिनगी कवि छथि। चिनगी के कवि के छथि? चिनगी के जे कवि अछि अहाँ डॉक्टर कांचीनाथ झा किरण, कांचीनाथ झा। क्वेश्चन नंबर 39 अछि नाटकक विकास कोन काल में बेसी भेल? नाटकक विकास कोन काल में बेसी भेल? तऽ मध्यकाल में बेसी भेल। नाटकक विकास मध्यकाल में बेसी भेल। क्वेश्चन नंबर 40 सोहर शीर्षक पदक कवि छथि। सोहर शीर्षक पदक कवि के अछि? तऽ हर्षनाथ झा अछि। के? हर्षनाथ झा। क्वेश्चन 41 अछि पंडित गोविंद झा रचना अछि। पंडित गोविंद झा रचना अछि। तऽ 41 के द राइट आंसर भऽ जेतै अहाँके ख नूतन स्वर। पंडित गोविंद झा रचना की छै? तऽ नूतन स्वर। क्वेश्चन नंबर 42 अछि गद्यक विकास कोन काल में भेल? गद्यक विकास कोन काल में भेल? देखियौ तऽ 42 के अहाँके उत्तर भऽ जेतै आधुनिक काल में। क्वेश्चन नंबर चलू 43 के ओर। क्वेश्चन नंबर 43 अछि लालदासक कविताक शीर्षक अछि। लालदास कविताक शीर्षक अछि अहाँके जानकी परिणय। क्वेश्चन नंबर 44 अछि सीमंतनी कथाक लेखक अछि। तऽ सीमंतनी कथाक लेखक अछि अहाँके महामहोपाध्याय परमेश्वर झा, यानी कि ख the right answer. Question number अहाँके 45 अछि अधोगति शीर्षक लेखक छथि। अधोगति शीर्षक लेखक छथि अहाँके ध्यान देबै महामहोपाध्याय डॉक्टर सर गंगानाथ झा, यानी कि 45 के भऽ जेतै ग द राइट आंसर। क्वेश्चन नंबर 46 अछि राष्ट्रीय एकताक महत्व शीर्षक निबंधकार लेखक छथि। तऽ राष्ट्रीय एकता महत्व शीर्षक निबंधकार लेखक छथि 46 के उत्तर अहाँके भऽ जेतै क कुमार गंगानंद सिंह, के कुमार गंगानंद सिंह। क्वेश्चन नंबर 47 अछि रूना शीर्षक कहानीकार लेखक छथि। रूना शीर्षक कहानी के लेखक के अछि? तऽ 47 के अहाँके भऽ जेतै उत्तर क मनमोहन झा। क्वेश्चन नंबर 48 अछि हाथी दाँत शीर्षक एकांकीक लेखक छथि। हाथी दाँत शीर्षक एकांकीक लेखक अछि अहाँके प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह, के प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह। क्वेश्चन नंबर 49 अछि ओवरलॉर्ड शीर्षक कथाक लेखक छथि। ओवरलॉर्ड शीर्षक कथाक लेखक के अछि तऽ अहाँके ललित अछि। के ललित। क्वेश्चन नंबर 50 अछि, ललका पाग कथा कथाकार छथि, यानी ललका पाग कथा के कथाकार के छथि? तऽ 50 के the right answer Rajkamal Chaudhary अछि। के राजकमल चौधरी। क्वेश्चन नंबर 51 अछि, बड़ा दिनक धूमधाम शीर्षक निबंधक निबंधकार के छथि? बड़ा दिनक धूमधाम शीर्षक निबंधक निबंधकार के छथि? तऽ 51 के भेल तऽ अहाँके ख doctor Jagdish Chandra Jha. Question number 52 अछि, राजकमल चौधरी कहानी शीर्षक अछि। राजकमल चौधरी कहानी शीर्षक अछि, तऽ 52 के अहाँके उत्तर भऽ जायत ग, यानी कि ललका पाग। जानबे की हेतै? ललका पाग। क्वेश्चन नंबर 53 अछि, टूटैत किलक जात के लेखक छथि। टूटैत किलक जात के लेखक के अछि? तऽ अहाँके सामने 4 गो ऑप्शन छै, उषा किरण खान, ललित, भीमनाथ झा, प्रोफेसर मायानंद मिश्र। तऽ 53 के अहाँके भऽ जेतै यानी कि प्रोफेसर मायानंद मिश्र। क्वेश्चन नंबर 54 अछि, बाबी शीर्षक कहानीका कहानी के कहानीकार छथि। तऽ 54 के अहाँके भऽ जेतै उत्तर क प्रभास कुमार चौधरी। क्वेश्चन नंबर 55 अछि, सीमक लत्ती के रचनाकार छथि। सीमक लत्ती के रचनाकार के अछि? तऽ उषा किरण खान छै ने, सीमक लत्ती के उषा किरण खान उत्तर भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 56 पर चलू। क्वेश्चन नंबर 56 अछि, ऋतु वर्णा के लेखक छथि। तऽ ऋतु वर्णा के लेखक अछि अहाँके ज्योतिश्वर। के ज्योतिश्वर। क्वेश्चन 57 अछि, मैथिली साहित्य में नचारी किनकर लेख लेख अछि? तऽ मैथिली साहित्य में नचारी किनकर लेख अछि? तऽ डॉक्टर दुर्गानाथ झा के लेख अछि, यानी हिनके द्वारा लिखल छै। की यौ? तऽ क्वेश्चन 57 गो भेल। चलू आगे फटाफट, अहाँ सब मन ध्यान से देखियौ, धरफड़ायम नहि, हड़बड़ायम नहि, पूरा के पूरा क्वेश्चन देखबै, 250 के 250। ठीक छै, क्वेश्चन नंबर 58 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 58 अछि, डॉक्टर सी वी रमणक लेखक छथि। तऽ भाग्य नारायण झा। हम तऽ ओहिके लऽ कऽ अहाँके पूरा एक्सप्लेन नहि करै छी, तऽ वीडियो 2 घंटाके बनि जायत। ठीक छै, कमसँ कममे अहाँके हम पूरा क्वेश्चन करबा दै छी। ठीक छै, क्वेश्चन नंबर 59 अछि, मैथिली मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा किनकर लेखक यानी लेखनीसँ लिखल गेल अछि? यानी कि मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा किनकर लेखनीसँ लिखल गेल अछि? तऽ 59 के भऽ जायत अहाँके क डॉक्टर भीमनाथ झा। के भीमनाथ झा। क्वेश्चन नंबर 60 अछि, सीमंतनी कोन कोटि कथा थिक? सीमंतनी कोन कोटि कथा थिक? तऽ 60 के भऽ जायत अहाँके ग शिक्षाप्रद। की हेतै? शिक्षाप्रद। क्वेश्चन नंबर 61 अछि, चित्रवर्मा कोन स्थानक राजा छलाह? चित्रवर्मा कोन स्थानक राजा छलाह? तऽ ध्यान देबै, आर्यावर्तक राजा छलाह। कतऽ के? आर्यावर्तक। क्वेश्चन नंबर 62 अछि, राजा चित्रवर्मा के कोन वस्तु के लालसा छलनि? तऽ राजा चित्रवर्मा के जे छलै, अहाँके जानिते छी, कन्या के लालसा छलनि। कथी के कन्या? यानी कि पुत्री के। क्वेश्चन नंबर 63 अछि, नव ज्योतिषी के स्वभाव केहन छलनि? नव ज्योतिषी के स्वभाव जे छलै अहाँके तीव्र छलनि। केहन? तीव्र। क्वेश्चन नंबर 64 अछि, नव ज्योतिषी की भविष्यवाणी कयलनि? तऽ जे नवका ज्योतिषी रहै ने, ओकर कहलकै कि जे अहाँके जे सबकिछु तऽ नीक अछि, मुदा 14हम वर्षमे वैधव्य भऽ जायत अहाँके पुत्री। बुझलियै? राजा कहलकै। तऽ भऽ जेतै 64 के घ। क्वेश्चन नंबर 65 अछि, भविष्यवाणी के बाद नव ज्योतिषी के की भेलनि? तऽ भविष्यवाणी केलाके बाद छै ने हुनका पश्चाताप भेलै, पछतेलकै जे नहि हमरा एना बोलबाक चाही। तऽ 65 की भऽ जेतै अहाँके ग। क्वेश्चन नंबर 66 अछि, बूढ़ देवानक खवासनी के की कहलखिन? तऽ कहलखिन जे जनबै अनिष्ट योगक शान्ति उपाय करू, अनिष्ट योगक शान्ति उपाय करू। क्वेश्चन नंबर 67 अछि, सीमंतनी कोना बढ़ऽ लगली? सीमंतनी कोना बढ़ऽ लगली? सीमंतनी छै ने अहाँके शुक्लक पक्ष चंद्रमा जकाँ बढ़ऽ लगली। अगर अहाँ सबके वीडियो पसंद आबे तऽ वीडियो के लाइक जरूर करू, फटाफट लाइक कर जाओ और कमेंट कर जाओ। क्वेश्चन नंबर 68 अछि, विद्यापति वंदना कविता कवि छथि। तऽ भऽ जेतै अहाँके गोविंद दास। 68 के भऽ जेतै क उत्तर। क्वेश्चन नंबर 69 अछि, कुसुम वंदना कविता कवि के छथि? तऽ कुसुम वंदना कविता के कवि अछि गोविंद दास। के हेतै? गोविंद दास। अच्छा, विद्यापति वंदना और कुसुम वंदना दुनू की छियै? गोविंद दास। ठीक छै, पार्ट 1 और 2। क्वेश्चन नंबर 70 अछि, बाल लीला शीर्षक कविता कवि छथि। बाल लीला शीर्षक कविता कवि के छै? तऽ मनबोध अछि। के अछि? मनबोध। क्वेश्चन नंबर 71 अछि, हर्षनाथ झा लिखित कविता शीर्षक अछि। तऽ की हेतै? तऽ अहाँके सोहर। हर्षनाथ झा की लिखने छै एखन? सोहर लिखने छै। तऽ की भऽ जेतै? 71 के ख भेल। क्वेश्चन नंबर 72 अछि, लाल दासक कविताक शीर्षक अछि। लाल दासक कविताक शीर्षक की अछि? तऽ जानकी परिणय। की अछि? जानकी परिणय। क्वेश्चन नंबर 73 अछि, छुतहर कविता कवि छथि। छुतहर कविता के कवि के छथि? तऽ अहाँके मधुप जी छै। के? मधुप जी। ख भऽ जेतै उत्तर। क्वेश्चन नंबर 74 अछि, कांचीनाथ झा किरण कविता अछि। कांचीनाथ झा किरण के कवि कविता अछि। तऽ 74 के भऽ जेतै अहाँके क चिनगी। की छै? चिनगी। क्वेश्चन नंबर 75 अछि, आवाहनक शीर्षक कविता कवि छथि। आवाहनक शीर्षक कविता कवि के छथि? तऽ 75 के भऽ जेतै अहाँके ख भुवनेश्वर सिंह भुवन। क्वेश्चन नंबर 76 अछि, बाढ़िक हकरोश कविता किनकर रचना अछि? तऽ बाढ़िक हकरोश कविता जे अछि अहाँके आर सी प्रसाद सिंहक रचना अछि। क्वेश्चन नंबर 77 अछि, गोबर थिकहु हम कविता किनकर रचना अछि? तऽ गोबर थिकहु हम कविता किनकर रचना के बात करी 77 के अहाँके भऽ जेतै यानी क बैजनाथ मल्लिक विधु के। क्वेश्चन नंबर 78 अछि, हम संस्कृति भारतवर्षक कविता किनकर किनकर अछि? तऽ 78 के भऽ जेतै यानी कि क उपेंद्र ठाकुर मोहन। क्वेश्चन नंबर 69 अछि, सॉरी 79 अछि, नूतन स्वर कविता कवि छथि। तऽ नूतन स्वर कविता कवि अछि गौरीकांत चौधरीकांत के, गौरीकांत चौधरीकांत। ठीक छै, यानी अच्छा माफ करब, हम तऽ 80 में टिक मारि देलहुँ यौ। क्वेश्चन हम पढ़ली 79 ने, नूतन स्वर कविता कवि के छथि? तऽ 79 के भऽ जेतै अहाँके पंडित गोविंद झा। माफ करब, की हेतै? पंडित गोविंद झा हैत। क्वेश्चन नंबर 80 अछि, शरद संगीत शीर्षक कविता किनकर रचना अछि? शरद संगीत शीर्षक कविता किनकर रचना अछि? तऽ अहाँके ई हेतै गौरीकांत चौधरीकांत के। ठीक छै, क्वेश्चन नंबर 81 अछि, उठ कृषक शीर्षक कविता कवि छथि। उठ कृषक शीर्षक कविता कवि के छथि? तऽ अहाँके 81 के भऽ जेतै ख यानी कि सोमदेव। के छै? सोमदेव। क्वेश्चन नंबर 82 अछि, मनुखक जीवन शीर्षक कविता कवि छथि। मनुखक जीवन शीर्षक कविता के कवि के छै? तऽ मंतेश्वर झा छै ने, के छियै? मंतेश्वर झा। क्वेश्चन नंबर 83 अछि, अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु कविता के लेखक छथि। तऽ 83 के भऽ जेतै अहाँके क मार्कंडे प्रवासी। की हेतै? मार्कंडे प्रवासी। क्वेश्चन नंबर 84 अछि, गोविन्द दासक काव्य गुरु के छथि? गोविन्द दासक काव्य गुरु के अछि? तऽ विद्यापति अछि। के? विद्यापति। क्वेश्चन नंबर 85 अछि, जाक गीत जग जीत चोरावल किनकर गीत जग चित चोरावल गेल अछि? तऽ 85 के भऽ जेतै अहाँके क विद्यापति के। की हेतै? विद्यापति के। 86 अछि, कुसुम वंदना कविता कवि मोहक तुलना कोन फूल से केलनि? यानी कुसुम वंदना कविता में कवि जे छै अहाँके मोह के तुलना कोन फूल से केलकै रहए? तऽ देखियौ, तऽ ध्यान देबै, तऽ 86 की हेतै अहाँके कोन फूल से? तऽ कमल के फूल से। कोन फूल से? कमल, तऽ ख भऽ जायत ने। क्वेश्चन 87 अछि, कुसुम वंदना कविता में अच्छा नाकक तुलना कोन फूल से देल गेल अछि? नानक यानी कि सॉरी नाकक तुलना यानी कि कुसुम वंदना कविता में नाकक तुलना कोन फूल से देल गेल अछि? तऽ 87 के भऽ जेतै अहाँके ग तिल के फूल। कोन? तिल के फूल से ग भऽ जेतै। ठीक छै, क्वेश्चन नंबर 88 अछि, कृष्ण जन्म के महाकाव्य कवि छथि। कृष्ण जन्म महाकाव्य कवि छथि तऽ के छै? तऽ अहाँके मनबोध छथि। के? मनबोध। क्वेश्चन नंबर 90 अछि, कृष्ण जन्मक कथा कतऽसँ लेल गेल अछि? तऽ कृष्ण जन्मक कथा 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 जे अछि अहाँके हरिवंश पुराणसँ लेल गेल अछि। कतऽसँ? हरिवंश पुराणसँ। क्वेश्चन नंबर 91 अछि, चून के दही बुझी के खा लैत छलाह। चून के दही बुझी कऽ खा लैत छलाह। तऽ 91 के भऽ जेतै अहाँके ख श्री कृष्ण। उषाहरण नाटक नाटककार छथि। उषाहरण नाटक नाटककार के छथि? तऽ 92 के उत्तर भऽ जेतै अहाँके ध्यान देबै क हर्षनाथ झा। क्वेश्चन नंबर 93 अछि, रमेश्वर रचित महाकाव्य रचिता के छथि? रमेश्वर रचित सॉरी रमेश्वर चरित, रमेश्वर चरित महाकाव्य रचिता के छथि? 93 के अहाँके भऽ जेतै ख लालदास। क्वेश्चन नंबर 94 अछि, लालदासक कविता शीर्षक अछि। लालदासक कविता शीर्षक अछि? तऽ 94 भऽ जेतै अहाँके क जानकी परिणय। क्वेश्चन नंबर 95 अछि, बरियाती सब किएक अवाक रहि गेला? तऽ 95 के भऽ जेतै अहाँके ग जनक संपत्ति के देख कऽ बरियाती सब अवाक रहि गेलै। की क्वेश्चन नंबर 96 रहै छै, ध्यान देबै, राधा विरह महाकाव्य रचिता छथि। तऽ राधा विरह महाकाव्य रचिता अछि 96 भऽ जेतै अहाँके काशीकांत मिश्र मधुप। क्वेश्चन 97 रहै छै, विजेता विद्यापति नाटक नाटककार के छथि? तऽ 97 के भऽ जेतै अहाँके क किरण, उषा किरण। क्वेश्चन नंबर 98 रहै छै, धधरा धधरा करके की करैत अछि? तऽ धधरा करके प्रकाशित करैत अछि। कथी? प्रकाशित करैत अछि। यानी कि 98 क्वेश्चन भेल। ठीक छै, आगे ध्यान दियौ, यानी कि देखियौ एतऽ अहाँके हम दू भाग कोशिश कयने रहियै कि जे अहाँ सबके हम एक भाग व्याकरण और एक भाग मैथिलीसँ बता दी। एहिके लऽ कऽ हम कोशिश कऽ रहल छी दुनूके, यानी कि 150 व्याकरणसँ आओर 100 क्वेश्चन अहाँके मैथिलीसँ लऽ कऽ पूराके एके साथमे हम वीडियो प्रोवाइड करा रहल छी। ठीक छै, तऽ एहि जगहसँ अहाँके व्याकरण शुरू भऽ रहल छै कि आ मुदा ई नहि सोचियौ जे एहिमे व्याकरण रहतै, किछु क्वेश्चन अहाँके बुकसँ भी रहत। एहिके लऽ कऽ अहाँ सब शुरूसँ अन्त तक जरूर देखब। ठीक छै, यानी कि सोचियौ 98 भऽ गेल। आब जे बात करी संधि ककरा कहल जाइत अछि? व्याकरण ध्यान देबै, कियाकि अहाँ सबके व्याकरणसँ कमसँ कम 40 गो क्वेश्चन रहत। सोचै छी खाली बुकके सँ नहि, व्याकरणोसँ कमसँ कम अहाँके 40 क्वेश्चन रहत, तऽ अहाँके पूरा व्याकरण देखियौ ने, अहाँके इएह सबमे बहुत क्वेश्चन पूछि देत। ठीक छै, यानी कि देखियौ व्याकरण सोचै छी खाली किताब नहि, किताब तऽ भऽ गेलै अहाँ, एहिमे सँ कमसँ कम 40 क्वेश्चन, ओहिसँ कम नहि, 40 क्वेश्चन अहाँके व्याकरणसँ रहत। एहि दुआरे अहाँ सब व्याकरण देखियौ ध्यानसँ। तऽ संधि ककरा कहल जाइ छै? तऽ ध्यान देबै, संधि जे छै अहाँके पदक मेलके कहल जाइ छै। कथीके? पदक मेलके संधि कहल जाइ छै। क्वेश्चन नंबर 2 अछि, समास ककरा कहल जाइत अछि? समास जे छै अहाँ केकरा कहल जाइ छै? समास केकरा कहल जाइ छै? तऽ समास जे छै अहाँके पदक मेलके। ठीक छै, सोचने हेबै जे अहाँ सब हम पढ़ने छी अथीमे हिन्दीमे, तऽ मुदा अन्तर भऽ जायत। ध्यान देबै, संधि कतेक भेद अछि? संधिके कतेक भेद अछि? तऽ संधिके 3 भेद अछि। क्वेश्चन नंबर 4 अछि, व्युत्पत्तिके आधार पर संज्ञा कतेक भेद अछि? व्युत्पत्तिके आधार पर संज्ञा कतेक भेद अछि? तऽ अहाँके भऽ जेतै व्युत्पत्तिके आधार पर संज्ञाके भेद जे छै अहाँके 3 गो छै। कतेक? 3। क्वेश्चन नंबर 5 अछि, उदयके विभ्रात शब्द होइत अछि। उदयके विभ्रात शब्द की होइ छै? तऽ अस्त होइ छै। की होइ छै? अस्त। क्वेश्चन नंबर 6 अछि, 6 नंबर मृत्तिका शब्दार्थ होइत अछि। मृत्तिका शब्दार्थ की होइ छै? तऽ माटि होइ छै। क्वेश्चन नंबर 7 अछि, हवन, हवनक शब्दार्थ होइत अछि। हवनक शब्दार्थ होइ छै होम। की होइ छै? होम। क्वेश्चन नंबर 8 अछि, ई क्वेश्चन नंबर 8 छियै, घट के शब्दार्थ होइ छै। घट के शब्दार्थ की होइ छै? तऽ घैल होइ छै। घट के घैल। ध्यान से सुनियौ अहाँ सब। क्वेश्चन नंबर 9 अछि, मध के शब्दार्थ, क्वेश्चन नंबर अहाँके 9, कटी ने, कटी के शब्दार्थ होइ छै। कटी के शब्दार्थ होइ छै, तऽ कटी के शब्दार्थ होइ छै अहाँके डाँड़। की होइ छै? डाँड़ हेतै। ठीक छै, क्वेश्चन नंबर एहिके बाद ई 10 छियै, मध के शब्दार्थ होइ छै। तऽ मध के शब्दार्थ की होइ छै? तऽ नहि कि दारू, मध की होइ छै? दारू। क्वेश्चन 11 अछि, ईश्वर के, ईश्वर में विश्वास केनिहारक एक शब्द की हेतै? तऽ ईश्वर में विश्वास केनिहारक के आस्तिक हेतै। की हेतै? आस्तिक। ई सब बढ़िआँसँ अहाँ सब व्याकरण देखियौ, कमसँ कम 40 नंबर अहाँके इएहसँ आयत। ठीक छै, 150 देखबै व्याकरण, 40 नंबर अहाँके टकरा जायत इएहसँ। ठीक छै, श्योर रहू। क्वेश्चन नंबर 12 अछि, जकर शत्रु नहि जन्मक जन्मलक अछि एकर शब्द की होइत अछि? तऽ जकर शत्रु नहि जन्मलक अछि एकर शब्द होइ छै अहाँके अजात शत्रु। की होइ छै? अजात शत्रु। क्वेश्चन नंबर 15 अछि, भार्याके अर्थ होइ छै। तऽ भार्याके अर्थ की होइ छै? अर्धांगिनी। की होइ छै? अर्धांगिनी। क्वेश्चन नंबर 14 अछि, अर्थ के विलोम अर्थ यानी कि अर्थक, अर्थ के विलोम शब्द होइत अछि। तऽ अर्थ के की होइ छै? अनर्थ। की होइ छै? अर्थ के उल्टा अनर्थ, विलोम यानी कि उल्टा। रजनीश के संधि विच्छेद होइत अछि। रजनीश के संधि विच्छेद की होत? तऽ रजनी प्लस ईश। की हेतै? रजनी प्लस ईश। क्वेश्चन नंबर 16 अछि, जगत प्लस आनंद जगदानंद कोन संधि अछि? तऽ जगत प्लस आनंद जगदानंद जे छै अहाँके व्यंजन संधि अछि। कोन संधि? व्यंजन संधि। क्वेश्चन नंबर 17 अछि, टांग अड़ायब के अर्थ होइ छै। तऽ टांग अड़ायब के की होइ छै? बाधा देब। क्वेश्चन नंबर 18, ठन ठन गोपालक अर्थ होइत अछि। तऽ ठन ठन गोपालक अर्थ की होइ छै? तऽ होइ छै अहाँके निर्धन। क्वेश्चन नंबर 19 अछि, जाह्नवी के अर्थ होइ छै। तऽ जाह्नवी के अर्थ होइ छै अहाँके भागीरथी। क्वेश्चन नंबर 20 अछि, संधि के विलोम होइ अछि। संधि के विलोम की होइ छै? तऽ विग्रह होइ छै। संधि के विलोम उल्टा की हेतै? विग्रह। 21 अछि, मुख के विपरार्थ शब्द होइत अछि। तऽ मुख के विपरार्थ शब्द होइ छै अहाँके वचाल। क्वेश्चन नंबर 22 अछि, कानक पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ कानक पर्यायवाची होइ छै अहाँके ध्यान देबै, कानक के पर्यायवाची, कानक पर्यायवाची की हेतै? कर्ण हेतै। की हेतै? कर्ण। क्वेश्चन नंबर 23 अछि, कनखी मारब के अर्थ होइ छै। तऽ कनखी मारब के अर्थ की होइ छै? इशारा करब। क्वेश्चन नंबर 24 अछि, व्युत्पत्ति, व्युत्पत्ति विचार से संज्ञा कतेक भेद होइ छै? तऽ 24 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि ग 3 गो होइ छै। कते? 3। क्वेश्चन नंबर 25 अछि, पढ़ब कोन क्रिया अछि? पढ़ब कोन क्रिया अछि? तऽ 25 के भऽ जायत अहाँके क सकर्मक क्रिया। क्वेश्चन नंबर 26 अछि, अज्ञा बेतालक अर्थ होइत अछि। अज्ञा बेतालक अर्थ की होइ छै? तऽ साहसी। अज्ञा बेतालक, अज्ञा बेतालक अर्थ होइ छै तऽ साहसी। क्वेश्चन नंबर 27 अछि, जे देबाक अछि अनेक शब्दक एक शब्द की लिखू, यानी की होबाक चाही? जे देबाक अछि। तऽ 27 के भऽ जायत अहाँके ग यानी कि दातब। की हेतै? दातब। ठीक छै। क्वेश्चन नंबर 28 अछि, आँखिक पाछू अनेक शब्दक एक शब्द लिखू। तऽ आँखिक पाछू एक शब्द के अनेक शब्द हेतै अहाँके परोक्ष। क्वेश्चन नंबर 29 होतै, गज शब्दार्थ परिवाची शब्द लिखू। गज शब्द के परिवाची शब्द की हेतै? तऽ 29 के भऽ जेतै अहाँके ग हाथी। क्वेश्चन 30 अछि, मीन शब्दक परिवाची शब्द लिखू। तऽ मीन के होइ छै अहाँके माछ। की हेतै? माछ। क्वेश्चन 31 अछि, योगी शब्द के विवरार्थक शब्द लिखू। योगी की हेतै? तऽ भोगी हेतै। योगी के भोगी। चलू क्वेश्चन में चलै छी अब जे छै 32 की ओर। अहिंसा शब्द के विपरार्थक शब्द लिखू। तऽ अहिंसा के की हेतै? हिंसा। की हेतै? हिंसा। चंद्रोदय शब्द के संधि विच्छेद की हेतै? यानी चंद्रोदय शब्द के संधि विच्छेद करू। तऽ 33 के बजते संधि विच्छेद करबै चंद्र जोड़ उदय, यानी कि ग चंद्र प्लस उदय। क्वेश्चन नंबर 34 अछि, प्रत्येक शब्दक संधि विच्छेद करू। प्रत्येक शब्द के संधि विच्छेद की होत? प्रत्येक यानी कि प्रति प्लस एक क भऽ जायत अहाँके। की भऽ जेतै? क। 35 अछि, अगर अहाँ सब ई वीडियो के पूरा देखबै तऽ हम दावाके साथ कहै छी अहाँके क्वेश्चन एको गो अपडेट नहि छूटत, व्याकरणके साथ साथ अहाँके मैथिलियो, कियाकि व्याकरण 40 आओर मेन बुकसँ 60 नंबर पूछैत अछि। ग्रीन शब्द के संधि विच्छेद करू। गिरीन्द्र शब्द के संधि विच्छेद की होत? तऽ की होतै? गिरी प्लस इंद्र। क्वेश्चन 36 अछि, पोखरी शब्द के पर्यायवाची शब्द होत। पोखरी शब्द की हेतै? तऽ जलोखरी हेतै। की हेतै? जलोखरी। क्वेश्चन नंबर 37 अछि, वारी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। वारी शब्द के पर्यायवाची की हेतै? तऽ वारी की हेतै अहाँके? जल हेतै। क्वेश्चन नंबर 38 अछि, भागीरथी शब्द के पर्यायवाची शब्द लिखू। तऽ भागीरथी शब्द के पर्यायवाची की हेतै? गंगा हेतै, मैया गंगा। क्वेश्चन नंबर 39 अछि, दिनकर शब्द के पर्यायवाची शब्द लिखू। तऽ दिनकर के पर्यायवाची की हेतै अहाँके? सूर्य हेतै। की हेतै? सूर्य। क्वेश्चन नंबर 40 अछि, विद्यालय शब्द के संधि विच्छेद करू। विद्यालय के संधि विच्छेद जानते छी, बहुत आसान अछि, विद्या प्लस आलय। क्वेश्चन नंबर 41 अछि, कवीश्वर शब्द के संधि विच्छेद करू। कवीश्वर शब्द के संधि विच्छेद कहते कवि प्लस ईश्वर, यानी कवि प्लस ईश्वर। बढ़िया से अहाँ सब देख लियौ, जैसे यादे रहत अहाँ एग्जाम में जेबै और बना के आयब। क्वेश्चन 42, निष्फल शब्दक संधि विच्छेद करू। निष्फल शब्दक संधि विच्छेद करू तो निह प्लस फल। क्वेश्चन 43 अछि, कृदंत, कृदंत शब्दक संधि विच्छेद करू। कृदंत शब्दक संधि विच्छेद करू तऽ की भजतै अहाँके? कृत प्लस अंत, कृदंत यानी त में हलंत। ठीक छै। क्वेश्चन 44 अछि, निरोग शब्द के संधि विच्छेद करू। निरोग शब्द के संधि विच्छेद करू तऽ निह प्लस रोग, ख भऽ उत्तर। ठीक छै। 45 अछि, तालाब शब्द के पर्यायवाची शब्द लिखू। तालाब शब्द के पर्यायवाची शब्द की हेतै? तऽ की हेतै? कन तालाब के पर्यायवाची पोखरी। क्वेश्चन नंबर 46 अछि, सूर्य शब्द के पर्यायवाची शब्द लिखू। सूर्य के पर्यायवाची की हेतै? तऽ रवि। क्वेश्चन नंबर 47 है, ईश्वर शब्द के पर्यायवाची शब्द लिखू। ईश्वर की हेतै? भगवान हेतै। पर्यायवाची की हेतै? भगवान। क्वेश्चन नंबर 48 अछि, गज शब्द के पर्यायवाची शब्द लिखू। गज शब्द के पर्यायवाची की हेतै? तऽ गज के भऽ जेतै अहाँके हाथी हेतै ने, गज के हाथी। मीन शब्द के पर्यायवाची की हेतै? 49 के, तऽ मीन के भऽ जेतै अहाँके माछ, माछ के पर्यायवाची यानी मीन के पर्यायवाची माछ। 50 नंबर क्वेश्चन, योगी शब्द के विपरीत शब्द हेतै। योगी की हेतै? तऽ भोगी। तऽ यहाँ 50 की भऽ जेतै अहाँके? क भऽ जेतै भोगी। क्वेश्चन नंबर 51 अछि, अहिंसा शब्द के विपरीत शब्द हेतै। अहिंसा की हेतै? तऽ हिंसा। क्वेश्चन नंबर चलू 52 की ओर। अनिच्छा शब्द के विपरीत शब्द लिखू। अनिच्छा शब्द के विपरीत शब्द की हेतै? तऽ इच्छा हेतै। की हेतै? इच्छा। क्वेश्चन 53 अछि, अनुपस्थिति शब्दक विपरीत, अनुपस्थिति शब्दक विपरीत शब्द लिखू। तऽ 53 के भऽ जेतै अहाँके क उपस्थिति, उपस्थित। क्वेश्चन नंबर 54 अछि, निर्यात शब्दक विपरार्थक शब्द लिखू। निर्यात शब्दक विपरार्थक शब्द लिखू। तऽ 54 के अहाँके उत्तर भऽ जेतै क यानी कि आयात। क्वेश्चन 55 अछि, कपड़ा, कपड़ा के पर्यायवाची शब्द अछि। कपड़ा शब्द के पर्यायवाची की हेतै? तऽ 55 के भऽ जेतै अहाँके ग वस्त्र, हेतै वस्त्र हेतै। क्वेश्चन नंबर 56 अछि, गणेशक पर्यायवाची शब्द अछि। तऽ गणेश की हेतै? गजानन। क्वेश्चन 57 अछि, दुर्गा के पर्यायवाची शब्द हेतै। तऽ दुर्गा शब्द के पर्यायवाची शब्द अछि तऽ की हेतै? चंडिका। की हेतै? चंडिका। 58 अछि, अपमान के पर्यायवाची शब्द अछि। अपमान की हेतै? 58 के अपमान के अनादर। क्वेश्चन नंबर 59 अछि, हर्ष के विपरीत शब्द होइत अछि। तऽ हर्ष के विपरीत शब्द की हेतै अहाँके? तऽ 59 के भरतै यानी कि क विषाद। 60 अछि क्वेश्चन, स्वर्ग शब्द यानी कि स्वर्ग के विपरीत शब्द होइत अछि। तऽ स्वर्ग के जे देखबै की हेतै? स्वर्ग, स्वर्ग के की हेतै? नरक। उल्टा की हेतै? स्वर्ग के नरक के ने उल्टा। क्वेश्चन 61 अछि, प्राचीन, प्राचीनक विपरीत शब्द होइत अछि। तऽ 61 के अहाँके भऽ जेतै ख नवीन। क्वेश्चन 62 अछि, ध्यान देबै, निरामिष, निरामिष निरामिष के विपरार्थ शब्द होइत अछि तऽ अहाँके सामिष होतै। की हेतै? सामिष ख भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 63 अछि, राजाके विपरार्थ शब्द होइत अछि तऽ राजाके की हेतै? प्रजा। की हेतै? विपरार्थक प्रजा। क्वेश्चन नंबर 64 अछि, अंतरंग के विपरार्थक शब्द होइत अछि तऽ अंतरंग के की भऽ जायत? अहाँके बहिरंग भऽ जायत। की भऽ जायत? अहाँके बहिरंग। क्वेश्चन नंबर 65 अछि, अनुकूलक अनुकूलक विपरार्थक शब्द अछि तऽ अनुकूलक विपरार्थक भऽ जेतै प्रतिकूल। की हेतै? प्रतिकूल। क्वेश्चन नंबर 66 अछि, जगदानंद के संधि विच्छेद करू तऽ जगदानंद के संधि विच्छेद की हेतै? जगत जोर आनंद। की हेतै? जगत जोर आनंद। क्वेश्चन नंबर 67 अछि, आविष्कारक संधि विच्छेद करू। आविष्कारक संधि विच्छेद करू तऽ की हेतै? आवि प्लस कर, आविष्कार। की हेतै? आवि प्लस कर यानी आविष्कार। ग भऽ जायत 67 के। क्वेश्चन 68 अछि, तपोवन के संधि विच्छेद करियौ। तपोवन के संधि विच्छेद करियौ तऽ 68 के अहाँके भऽ जायत की भऽ जेतै? घ, तपह प्लस वन। क्वेश्चन नंबर 69 अछि, उन्नति के संधि विच्छेद करू। उन्नति के संधि विच्छेद उत्त जोर नति, यानी कि उत्त में हलंत यानी उत्त जोर नति कब है। 70 के नंबर क्वेश्चन, प्रत्येक प्रत्येक के संधि विच्छेद करियो। प्रति जोर एक, यानी कि प्रत्येक के की कहै छै? प्रत्येक के संधि विच्छेद करू तो प्रति प्लस एक। ठीक छै, 70 के भऽ जेतै ख भऽ जेतै। तो 71 अछि, नयन के संधि विच्छेद करू। नयन के कथी के? नयन के तऽ नयन भऽ जेतै एकर ने प्लस अन, ग भऽ जायत अहाँके उत्तर ने प्लस अन। क्वेश्चन 72 अछि, दुरात्मा के संधि विच्छेद करू। दुरात्मा तऽ की हेतै? दुह प्लस आत्मा, दुरात्मा। क्वेश्चन 73 अछि, पुरस्कार के संधि विच्छेद करू तऽ पुरस्कार के हेतै प्रह यानी पूरह, प्रह प्लस कार, कब भऽ जेतै उत्तर। क्वेश्चन 74 अछि, संयोग के संधि विच्छेद करू। संयोग के संधि विच्छेद करू तऽ समजोड़ योग। क्वेश्चन नंबर 75 अछि, मुदित शब्दार्थ होइत अछि तऽ मुदित के शब्दार्थ की होइ छै? तऽ भऽ जेतै अहाँके प्रसन्न भऽ जेतै। की हेतै? प्रसन्न। क्वेश्चन नंबर 76 अछि, प्रखर के शब्दार्थ होइत अछि तऽ प्रखर के शब्दार्थ होइ छै अहाँके तेज। क्वेश्चन नंबर 77 अछि, ठठरी के शब्दार्थ होइ छै तऽ ठठरी के शब्दार्थ होइ छै, ध्यान देबै नहि कि ठठेर, कंकालो होइ छै, चचरी होइ छै, टाटो होइ छै, यानी उपरोक्त सभी। क्वेश्चन नंबर 78 अछि, अपन, ध्यान देबै, अपन सन मुँह होयब के अर्थ होइ छै अपन सन नहि अपना मुँह बनि गेलो ने, यानी कि लजायब, कहै छै मुँह बनि गेलै छोड़ाके। क्वेश्चन 79 अछि, कारक के कतेक भेद होइ छै? यानी कि कारक के कतेक भेद अछि? तऽ 79 के भऽ जेतै 8 भेद अछि। क्वेश्चन नंबर 80 अछि, अकर्मक आ सकर्मक ककर भेद अछि? अकर्मक आ सकर्मक ककर भेद अछि? तऽ क्रियाके भेद अछि। कथी के? क्रियाके के। ध्यान देबै, अच्छासँ ध्यान देबै अहाँ सब। क्वेश्चन 81 अछि, अवयव के कतेक भेद अछि? तऽ अवयव के जे छै अहाँके 4 गो भेद अछि। कए गो? 4 गो। क्वेश्चन नंबर 82 अछि, हर्षनाथ झा के रचना अछि। हर्षनाथ झा के रचना अछि तऽ अहाँके की अछि? सोहर। क्वेश्चन नंबर 83 अछि, आदिक समानार आदि के आदिक समानार्थक शब्द थिक। आदिक समानार्थक शब्द थिक तऽ 83 के भऽ जेतै अहाँके ख सूर्य। क्वेश्चन नंबर 84 अछि, आडम्बरक समानार्थक शब्द थिक। आडम्बरक समानार्थक शब्द थिक तऽ 84 भऽ जेतै अहाँके क दिखावा। कथी? दिखावा। 85 नंबर, दया के पर्यायवाची शब्द होइत अछि। दया के पर्यायवाची शब्द होइत अछि तऽ करुणा। क्वेश्चन 86 अछि, पानी के पर्यायवाची शब्द होइत अछि। पानी के पर्यायवाची शब्द होइत अछि तऽ 86 भऽ की भऽ जेतै अहाँके जल। क्वेश्चन नंबर 87 अछि, घोड़ा के पर्यायवाची शब्द होइत अछि तऽ घोड़ा के पर्यायवाची शब्द की हेतै? तऽ अश्व भऽ जेतै। कथी? घोड़ा के अश्व, यानी कि ख उत्तर। क्वेश्चन नंबर 88 अछि, इच्छा के पर्यायवाची शब्द होइत अछि तऽ इच्छा की भऽ जेतै? तऽ अभिलाषा। की हेतै? अभिलाषा। क्वेश्चन 89 अछि, आस्तिक विपरार्थक शब्द की हेतै? तऽ आस्तिक के नास्तिक। क्वेश्चन नंबर 90 अछि, उत्तम के विपरार्थक शब्द हैत तऽ उत्तम की भऽ जेतै? तऽ अधम। की भऽ जेतै? अधम। क्वेश्चन नंबर 91 अछि, कृतज्ञ के विपरार्थक शब्द होइत अछि तऽ 91 यानी कि कृतज्ञ के विपरार्थक शब्द की होइ छै? तऽ कृतज्ञ। 91 की भऽ जेतै? क भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 92 अछि, क्रोध के विपरार्थक शब्द होइत अछि तऽ क्रोध के विपरार्थक होइ छै कन क्षमा। यानी कि 200 के आसपास क्वेश्चन भऽ गेलै। क्वेश्चन नंबर 93 अछि, ध्यान देबै, 93 अछि, खलक के विपरार्थक शब्द होइ छै। खलक के, खलक की होइ छै? कन सज्जन होइ छै। खलक के विपरार्थक सज्जन, याद रखब बढ़िआँसँ। घर के विपरार्थक शब्द होइ छै तऽ घर के विपरार्थक शब्द की हेतै? तऽ बाहर। अहाँ सब पूरा वीडियो देखबे नहि कहबै कि सर मिलबे नहि कयल, ताहि दुआरे पूरा वीडियो देखियौ। जाग्रत के विपरार्थ शब्द होइ छै, जाग्रत के विपरार्थक की हेतै? तऽ भऽ जेतै अहाँके सुसुप्त, सुसुप्त। क्वेश्चन नंबर चलू 96 पर। 96 छै उच्चारण के संधि विच्छेद करू। तऽ उच्चारण के संधि विच्छेद की हेतै? तऽ उत्जोर चारण। नमस्कार के संधि विच्छेद करू। तऽ नमस्कार के संधि विच्छेद की बजत अहाँके? ग नमः जोर कार। 98 रहै छै निश्चय के संधि विच्छेद करू। निश्चय तऽ 98 के भजत अहाँके घ निह जोर चय। क्वेश्चन 99 रहै छै निष्कपट के संधि विच्छेद करू। तऽ निष्कपट के भजत निह जोर कपट। क्वेश्चन नंबर 100 अछि, यानी कि सोचियौ 198 नंबर क्वेश्चन। निर्धन के संधि विच्छेद करू। निर्धन के संधि विच्छेद की हेतै कन? तऽ निह प्लस धन, यानी कि भऽ जेतै अहाँके ख उत्तर, निह प्लस धन। क्वेश्चन नंबर 101 अछि यशोधरा के संधि विच्छेद करू। यशोधरा की बतै? यश यशः जोड़ धरा, यशः जोड़ धरा। क्वेश्चन नंबर 102 भऽ जेतै संस्कार के संधि विच्छेद करू। संस्कार के तऽ 102 के भऽ जेतै अहाँके उत्तर घ, यानी समजोड़ कार। क्वेश्चन नंबर 103 अछि नगरी के शब्दार्थ होइत अछि। तऽ नगरी के शब्दार्थ की होइ छै? तऽ नगर में रहनिहार के की? नगर में रहनिहार। क्वेश्चन नंबर 104 सरियाती के शब्दार्थ होइत अछि। तऽ सरियाती के शब्दार्थ की होइ छै? तऽ कन्या पक्ष के नहि रहै ने, सरियतिया सब ई छियै, तऽ कन्या पक्ष के लोक के कहै छै सरियाती। 105 अछि अस्पृश्य के शब्दार्थ होइत अछि। अस्पृश्य के शब्दार्थ की होइ छै? तऽ अछूत। की होइ छै? अछूत। क्वेश्चन नंबर 106 अछि दाँत पीसब के अर्थ होइ अछि। तऽ दाँत पीसब के अर्थ होइ छै तमसायब। की होइ छै? तमसायब। क्वेश्चन 107 अछि जानबै समासक अंतिम पद प्रधान, यानी समासक अंतिम पद प्रधान होइत अछि तकरा कहल जाइत अछि। तकरा की कहल जाइ छै? तऽ ध्यान देबै, तकरा कहल जाइ छै तत्पुरुष कहल जाइ छै। कथी? तऽ तत्पुरुष। क्वेश्चन नंबर अछि अहाँके 108 जाहि समासक पहिल पद संख्यावाची होइत तकरा कहल जाइ छै, यानी कि जाहि समासक पहिल पद संख्यावाची होइत अछि तकरा की कहल जाइ छै? तकरा कहै छै दिग्गु समास, यानी कि जाहिमे पहिला संख्या, यानी कि पहिला पद रहत ने संख्या, जेना त्रिभुज, तिरंगा, चतुर्भुज, चौराहा, पंचवटी, ई सब की छै? दिग्गु समास। जाहिमे पहिला पद की रहतै संख्या, ई सब की छै? तिरंगा में की छै? 3 छै ने संख्या, ई सब जते आयत अहाँ समझबै की छै? दिग्गु समास। क्वेश्चन नंबर 109 संधि भेद अछि। तऽ संधि के भेद कते अछि? तऽ 3 गो। क्वेश्चन नंबर 110 तृष्णा के विलोम शब्द होइत अछि। तऽ तृष्णा की होइ छै कन? तऽ तृप्ति। क्वेश्चन नंबर चलू 111 की ओर। पाग राखब के अर्थ होइत अछि, यानी कि प्रतिष्ठा राखब। क्वेश्चन नंबर 112 यानी एक सौ सोचियौ, यानी कि 200 प्लस क्वेश्चन भऽ गेलै। उपासनाक अर्थ होइत अछि। तऽ उपासनाक अर्थ की होइ छै? तऽ आराधना। की होइ छै? आराधना। क्वेश्चन नंबर 113 अछि हाथ मलब के अर्थ होइत अछि। तऽ हाथ मलब के होइ छै अर्थ पछतावा। क्वेश्चन नंबर 114 अछि जलधर के अर्थ होइ छै। तऽ जलधर के अर्थ होइ छै मेघ। की होइ छै? मेघ। क्वेश्चन नंबर 115 अछि सुगंध के विपरार्थ शब्द होइ छै। तऽ सुगंध के अहाँके विपरार्थ शब्द की हेतै? तऽ की हेतै? दुर्गंध। की हेतै? दुर्गंध। क्वेश्चन नंबर 116 आरोह के विपरार्थ शब्द होइत अछि। कथी के? आरोह के विपरार्थ शब्द की होइ छै? तऽ अवरोह। की हेतै? अवरोह। क्वेश्चन नंबर 117 अछि मानव के पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ मानव के पर्यायवाची की होइ छै? तऽ मनुष्य नहि होइ छै, मानव के मनुष्य। क्वेश्चन नंबर 118 अछि हाथक पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ हाथक जे छै अहाँके पर्यायवाची की होइ छै? तऽ ध्यान देबै कर होइ छै। की हेतै? कर। क्वेश्चन 119 अछि मयंक के पर्यायवाची शब्द होइ छै। तऽ मयंक के पर्यायवाची की हेतै? 119 के भऽ जेतै अहाँके ख चंद्रमा। की हेतै? चंद्रमा। क्वेश्चन 120 अछि अंत के विपरार्थ शब्द होइत अछि। तऽ अंत के विपरार्थ की हेतै? तऽ अहाँके अनंत हेतै। की हेतै? अनंत। क्वेश्चन नंबर 101 अछि अनुराग के विपरार्थ शब्द होइत अछि। तऽ अनुराग के विपरार्थक शब्द की होइत अछि? तऽ विराग। की होइ छै? विराग। उपकार के विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ उपकार के विपरार्थक शब्द होइ छै अहाँके अपकार। क्वेश्चन नंबर 123 अछि हाथ सुतारब के अर्थ होइत अछि। तऽ हाथ सुतारब के अर्थ की होइ छै? तऽ स्वार्थ सिद्ध करब, यानी कहबै अहाँके उत्तर। क्वेश्चन नंबर 124 अछि नाक कटायब के अर्थ होइ छै। तऽ नाक कटायब के अर्थ की हेतै? तऽ अहाँके प्रतिष्ठा नष्ट करब। क्वेश्चन नंबर 125 अछि सुक्ति के संधि विच्छेद की हेतै? सुक्ति के संधि विच्छेद हेतै सु प्लस उक्ति क भऽ जेतै। क्वेश्चन 126 उमेश के संधि विच्छेद होइत अछि। तऽ उमेश के की भऽ जेतै अहाँके? उमा प्लस ईश। क्वेश्चन नंबर 127 अछि स्वागतम के संधि विच्छेद होइत अछि। तऽ स्वागतम के संधि की हेतै कन? स्वागतम। तऽ भऽ जेतै अहाँके क स्वा प्लस, ध्यान देबै, स्वा प्लस आगतम क भऽ जेतै। क्वेश्चन नंबर अछि अहाँके 128, परमेश्वरके संधि विच्छेद की हेतै? तऽ परमेश्वरके हेतै कन अहाँके परम जोर ईश्वर, ख भऽ जेतै कन। क्वेश्चन नंबर 129 अछि, निष्फलके संधि विच्छेद होइत अछि। तऽ निष्फलके अहाँके भऽ जेतै निह प्लस फल। क्वेश्चन 130 अछि, काही काटबके अर्थ होइत अछि। तऽ काही काटबके अर्थ होइ छै अहाँके कष्ट भोगब। कथी? कष्ट भोगब। क्वेश्चन नंबर 131 अछि, बातक धनीके अर्थ होइत अछि। तऽ बातक धनी जे जकर बातमे दम होइत, जकर बातमे दम होइत, याद राखब बढ़िआँसँ। लंक लेबके अर्थ होइत अछि, कहै छै लंक लऽ कऽ भागि नहि जेबौ, तऽ की हेतै? तऽ भागि जायब, ख भऽ जेतौ उत्तर। क्वेश्चन 133 अछि, पानि राखबके अर्थ होइत अछि। तऽ प्रतिष्ठा राखब। क्वेश्चन नंबर 134 अछि, टांग अड़ायब के अर्थ होइत अछि। कथी? टांग अड़ायब। ध्यान देबै अहाँ सब, टांग अड़ायब के अर्थ की हेतै? तऽ बाधा देब। की देब? बाधा देब। कोनो काम के टांग अड़ा देलखिन, बाधा दऽ रहल छै। उत्साह के विपरीत शब्द होइत अछि। तऽ उत्साह के जानिते छी की भऽ जेतै कन? अनुत्साह। की हेतै? अनुत्साह, ग भऽ जेतै। 136, दुर्गम के विपरीत शब्द होइ छै। तऽ दुर्गम के की होइ छै? तऽ अहाँके सुगम होइ छै। की होइ छै? सुगम। क्वेश्चन नंबर 137, स्वदेश के विपरीत शब्द की हेतै? स्वदेश के दोसरक देश। की हेतै? दोसरक देश हेतै। ठीक छै। क्वेश्चन नंबर 138, आकाश के पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ आकाश के की भऽ जेतै? नभ भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 139 अछि, उत्कृष्ट के पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ उत्कृष्ट के की हेतै अहाँके? नीक। क्वेश्चन 140, सर्वनाम के कतेक भेद अछि? तऽ सर्वनाम के 6 गो भेद छै। क्या गो? 6 गो। क्वेश्चन नंबर 141 अछि, संधि के भेद अछि। तऽ संधि के कते भेद अछि? तऽ अहाँके 3 गो भेद अछि। क्वेश्चन नंबर 142 अछि, जे जे कम बजाय के एक शब्द की हेतै? जे कम बजै छै ओकरा के लेल एक शब्द की कहि सकै छी? तऽ मितभाषी, मितभाषी। 143, जे पहिने कहियो नहि भेल के एक शब्द की हेतै? तऽ अभूतपूर्व। की हेतै? अभूतपूर्व। क्वेश्चन 144 अछि, विष्णुक उपासक के एक शब्द होइत अछि। तऽ विष्णु उपासक के एक शब्द की हेतै? तऽ अहाँके वैष्णव हेतै। की हेतै? वैष्णव। चलू विष्णु भगवान कृपासँ एते वीडियो समाप्त करै छी। यानी कि लगभग अहाँके 240 क्वेश्चन अहाँके हम पूरा कम्प्लीट करबेलहुँ हन। अगर अहाँ सब अहाँ सबके अगर वीडियो पसन्द भेल तऽ वीडियोके लाइक करू, ठीक छै, आओर मित्र सबके, अहाँ सबके जे दोस्त सब हैत हुनका शेयर करू, जे हुनको फायदा एहि वीडियोसँ मिलत। वीडियोके जब समाप्त करै छी। अहाँ सबके वीडियो देखलहुँ एहिके लेल अहाँ सबके धन्यवाद। अहाँ सबके एग्जाम, अहाँ सब एग्जाममे सफल हुए इएह माँ सरस्वतीसँ हम कामना करै छी। जे हमर जते भी बच्चा सब अछि, जते विद्यार्थी सब अछि जे एग्जाम दऽ रहल अछि मैथिलीके आ आने विषयके, सब सफल अहाँ सब हुए।